जाइ छी आ बेटी के बेटा भेलै छठियार में जाइ छी बेटी के बेटा भेलै छठियार में जाइ छी। बाप रे बाप, बहुत दिन के बाद हमरा बेटी के जे बेटा भेलै हन का, यानी हमर नाती भेलै, ताहि खुशी में छठियार में जा रहल छी के बेटी को। तऽ देखै छियै अपन नाती के जे है बैठाबे दुआरे जो चले वाला गाड़ियो लऽ लेलियै हन का। हाँ, आ एहि झोरा में बौआ के नाती के फुदना फुदनी धनजुजिया सब लऽ लेलियै हन का। हाँ, किया छठियार में सब कुछ दिए पड़े है ना, सब कुछ दिए पड़े है। बाप रे बाप, कतेक भैया से दान दहेज मांगबै, जतेक दिन के रखने छै, बहुत दिन पर भैया के बेटा भेलै हन आ लेबै हम दान दहेज। अहिला तऽ हम जा रहल छियै, देखै छियै घर पर सारा काम छोड़ि देलियै हन। बाप, एते खुशी हमरा छै, हमरा तऽ भतीजा भेलै हन, भैया के लाला भेलै हन। आ जाइ छियै हम, की कहै छै, कहबै जे हमरा एगो सोनाके कानमे बना कऽ दिअ भैया, हमरा बियाहोमे नहि देने रहथिन, हम लेबे करबै। बाप रे बाप, कहै छै पत्थर पर दुइ जनमबा, से हमरा भैयाके भेलै हन। एते खुशी छै, एते उमंग छै जे किछु कहि नहि सकै छी। बाप रे बाप, हम तऽ जाइ छियै आ खुशीसँ तऽ की सब करबै, खूब नाचबै, खूब डांस करबै, खूब सब कुछ करबै। एते तीन चारि तोर बुझो खा के चलि गेलै। अहाँ सब पिछुआले छलियै आँय, सवेरे सकाल एते ठंडा के समय है, बच्चा के कखनी से बाहर में रखने छियै, बच्चो के ठंडा लागैत होतै। लुलु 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 लुलु, ठीक छै, बढ़िया से रखने रहियो, रखने रहियो। हमर ससुर जी अखन तक नहीं एले हन। आगे बाबू के फोन नहीं केलही? पहिले छलियै आब तऽ बोले रास्ता में छियै। बुझी कखन ओकरा तऽ सवेरे आ जाय के चाही हैं, आ से अखन तक नहीं। हमर बहिन जे एकटा अंगूरी सेहो नहीं एले हन आ सबटा खा खा के जे भागल जा रहल है। आबि गेली, आबि गेली लेमहन। बाबूजी आबि गेलियै? हाँ, हाँ। आउ आउ आउ। बौआ के झूला वाला गाड़ी लऽ कऽ चलि एली। देखियौ देखियौ, अरे अभी बौआ तऽ छोटे है, केना अखने लऽ के चलि एलियै? गुड़कैतै ठेहुनिया माटी के तब ने लऽ के एतियै। नहीं नहीं, हम चाहे छी कि हमर नातिये पे खड़ा भऽ कऽ भरि अंगना सहलै, ढुलुम मुनुम करै, ढुलुम मुनुम करै। तो यहाँ पर हो तो लऽ के आउ। लियौ, हैया देखियौ नाती के, देखियौ नाती के, देखियौ इधर। भैया, भैया। हाँ हाँ। भैया भौजी छा, हाँ? या बे जा, आबे जा, देखियौ जा, जा, देखियौ। जा। बाबूजी इधर गोर लगै। खुशी रहो, खुशी रहो। बाबूजी इधर आओ ना, नाती के देखियौ ना, गे यहाँ में भतीजा के देखी ना। अबै छी। भैया, अबै छी। आ रहता ना लेट कऽ के, अभी एते सवेरे कथी ला एला? देखियौ आँय? गाड़ी भैया नहि अथी छलै, देखियौ बौआ के हमरा पहिले दे। से पहिले कहब। देखै देखै। बाप रे बाप, बड़ चिकन है का। हमर भतीजा आँय? तऽ हमरा सन के छौ। खेने पीने खानदान के है ना, जकर दीदी रहते मटेल सटल तऽ ओकर भतीजो ने मटेल सटल वएह ने बात छै। आँय? हाँ? भतीजा कते सुन्दर ले लगै भाई। छै। हाँ बाबू। झोरा राखू। एहिमे कथी सब है? बौआ के फुदना एकटा झमझुरिया बुझि गेल चांदी के। अच्छा, डोरा समझलियै? हाँ, डोर लेलियै हन। चल रख लियै, एकरा रख। झुमका ने ने लेबू वाला? सब कुछ लेलियै। लेलियै हन, उदना फुदना सब कुछ लेलियै। ए तल्ला भी से तो कि नचबो गेबो करबी? हाँ, आँय? नचबै भैया। आ तऽ भतीजा के लखला। बौआ रे, ले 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 ले। ना ना लगबौ हम। ले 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 ले। जुग जिया तू लाला नामा भवन मा के भाग जागल हो, ए ललना लाल होइए, फुलवा के दीपक मनमा में आस लागल हो, ए ललना लाल होइए, फुलवा के दीपक मनमा में आस लागल हो। अखिया तहाबे जैसन बाबूजी के नकिया हमारी के हो, ललना उतारल स्वर्ग के जैसन चन सूरज हो। यो बाबूजी, अहाँ गोदी में लऽ के नचियौ ने नाती के लऽ के, आँय? की कहै छी का? हाँ, हमरो तऽ मन करबे करै है का कि बौआ के लऽ कऽ हम नचती गबती। ले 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 ले, हमरा नहि किनली। ना ना लगबो, ना ना लगबो। ना, ना लगबो। ना ना कने। गे के? नाच करही ना। आया साया ना अनली, आया साड़ी ना अनली। भौजी लगे तऽ ये कोई उठू ना, बचा। उठू ना, आहो आउ ना, अहाँ के ठाढ़ रहबै, बैठा रहबै, आउ। हाँ, हाँ, नाचू। अरे साया ना अनली, आ साड़ी नहीं अनली आ बुढ़वा भतार संगे की करे एली आ बुढ़वा भतार संगे की करे एली आ भैया घरे ननदी की करे एली आ भैया घरे ननदो की करे एली अरे ऐना नया नली ककही नया नली ऐना नया नली ककही नया नली आ बंठा भतार संगे की करे जा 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 बौआ कोने लगलै कोने लगलै नहि नहि बाबू नहि कानू नहि लेके जाई एकरा लेके जाई दूध पिया देते दूध पिया देते पूजा ये गाना नहीं सुनते बौआ दूध पिया दे जो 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 दूध पिया अंदर चल अंदर लग अंदर बैठ दीदी बच्चा हमर कानऽ लागल अंदर लऽ जा बाबूजी हाँ हाँ बैठ दीदी गए बैठ ना यहाँ ना बैठ बैठू बाबूजी बैठ आय बैठू ना आते बैठू हाँ बैठू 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 आता दियौ ना बिछाए वाला कुछ हाँ, लिया नहीं हो गया ना बिछाओ ना कनी कनी घसकियो तो नहीं हिल जाइयो कनी कनी डोल जाइयो अच्छा कोई बात नहीं नीचो में बैठ के खा लेते हट घर के कुटुंब सब है सीधा करो सीधा करो बैठ बैठ प्रेम से खाओ बुझलिए हर बारी नहीं है हरबारी पर काट के रहता है हरबारी पर काट के हाँ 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 रुक जा रुक जा पानी में हाँ लिया बच्चा के जे है बढ़िया से आशीर्वाद देबै बुझलिए आशीर्वाद कहू नहि दे भैया भाई सब भतीजा तऽ खास रहै छै से कहू पहिले हाथ पर कट जाय ले लिया बाबूजी हाँ। लिया हाथ धोबै हाँ हाँ लिया हाथ धोइ हाथ धो बढ़िया से खाइ जाय जाओ। प्रेम से खाइ जाय जाओ प्रेम से बाबूजी कते लम्हार खुशी छथिन का अरे खुश केना नहि होबै आइ गंगा जमुना के मानल हमरा एकटा धिया पुता भेल कते देवता पिता के आराधनी तब जाके एकटा बेटा भेल वएह ने भैया हमर लोक सब दूसै छै कहै छलै की मंगला के धिया पुता नहि होइए धिया पुता नहि होइए आ से देखू देलकै भगवान तऽ एकदम सोन सन लाल देलकै यौ खाना खाना मुँह तकै छी तहन सलाह तलतियै से नहि खाना भेल छी भैया हमर परेश बाबूजी नहि छियै। बस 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 हम परेश नहि तऽ परेशान रहै छथिन। नहि नहि भऽ जेतै यौ, सही खुशी से से सलाह खुआ रहल छथिन खुशी से से तऽ बुझलियै पत्थर पर के युद्ध भेलै हन हमरा भतीजा भेलै हाँ हाँ लिया लिया प्रेम से हाँ सलाद दियो सलाद दियो चला रखो एकरा में रखो कहाँ गेली गे छोरा चुप लग गे कतऽ चल गया भुटिया ला ना बउआ के लके आशीर्वाद देते बाबूजी प्रेम से खाओ टेंशन नहीं ला बुझलिए नहीं नहीं हम खेबै की बुझियौ हाँ, पहले बउआ के आशीर्वाद दऽ देबै तकर बाद ना नाती भेलै हन तऽ खुशी नहि रहबै हाँ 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 लिया आशीर्वाद दियो बढ़िया जका नीक जका बुझलिए आशीर्वाद दियो नहीं का नहीं का नहीं का नाना है यार की भेलौ बौआ की भेलै देखी रे देखी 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 हाँ या देखी देखी तोरे छठियार में ना भोज भऽ रहलै देखी त सब खा रहले पूरी तरकारी तोरे छठियार में ना अच्छा बैठ बैठ ऊपर बैठ या बैठ आइ आब या के बैठ नहीं खाना नहीं खाना मम्मी ला नमहार हाँ बाबूजी रे आरो कुछ है कि रोटी तरकारी मात्रे है जा पूरिये तरकारी है पूरिये तरकारी है पनीर है का ओ। ओहिसे पहिले जे है है के ना पहिले नाम पहिले लिखबै ना के की की देते हमरा बेटा के हाँ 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 खाय ला गेलै हन तऽ जे आशीर्वादी देथिन हाँ हाँ एकर हाँ नाम लिख लेबै नामो लिखबै ना एहि दुआरे कि इच्छा के जे भतीजा भेल रहे तऽ हम देने रहियै सुनो ना मिठाई नहि छै सब कुछ है बैठल रह ना धीरे धीरे तऽ अखन अखनी तऽ आरो फटाफट सामान पढ़बे एतै केलै। पहिले देख ले किताब में देख लेतै बौआ कथी देली हन की नाम भेलो राजन कुमार राजन कथी देली 21 रुपया बुझी बुझियो अरे 21 रुपया के खाना है हैं ई खेबही पूरी तरकारी रसगुल्ला बुनिया 21 रुपया देबही तोर भतीजा जे भेल रहतो 1100 रुपया हम देने रहियो आ तू 21 रुपया देबही हैं लाज नहीं लगे हो उठ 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 यहाँ से उठ पता चल पता चल उठ उठा रे उठ उठ जा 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 केना करै यौ जो 11 रुपया 21 रुपया लऽ कऽ आबे आ खाना खाइला 11 रुपया 21 रुपया लऽ कऽ अपना में लेलक 1100 रुपया 11 रुपया दिला भैया तू क्या गो रुपया दै छ हमरा बेटा के आशीर्वाद में 101 रुपया बुझियो बुझियो 101 रुपया कथी के कथी के 101 रुपया आँय अहाँके जे बेटा भेल रहै तब कथी देने चानी के बलिया देने रही आ हमरा बेटा में 101 रुपया दै छी उठ बाद में दऽ देबै बाद में कथी उठ उठ उठू यहाँ से। एनाहिते बैठल मुंह उठा के सीधा चलि आबू। उठू नहीं, उठू, भाग यहाँ से। बाप रे बाप, जा। सब मुंह उठा के चलि आबे। 11 रुपया तो 101 रुपया। बउआ झामलाल, तू क्या गो रुपया देबही हमरा बेटा के आशीर्वाद में? बुझी बुझी, अरे 151 रुपया कोनो रुपया भेलै हन? आँय, तोरा जे भतीजा छलो तऽ कथी देने छलियै? कथी देने छलियौ? भूल गेलही? तब चांदी के सिकरी देने रहियो आ तू 151 रुपया देलही। लाज शरम नहि होय कोनो गतर में? आँय, लाज शरम नहि होय हो? लाज कथी के लगते हमरा? कोई मुंह खाए है, आँख ला जाए है, खाए ला चल एली उठ के। उठ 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 यहाँ से, उठ भाग यहाँ से, जो जो यहाँ से। देखियौ दाइ, देखियौ। देखियौ पहिले जे सब भाई के। देखियौ देखियौ बाबूजी, बाबूजी, इहे चलते कहे कि गांव घर में लगानी नहीं लगबे के चाही, केकरो बेटा बेटी के बियाह में छठियार में नहीं दै के चाही। आगे के ल ले, पीछे के नहीं दै। अते खर्चा के कोनो फायदा भेलै? कोनो फायदा नहीं। एहे दुआरे हम खर्चा के लिए बेटा के छठियार के लेके जते खर्चा करबे ना त नून से तेल से हल्दी तक के रुपया हमरा भेट जाए। जते लोग देने छै ओते ऊपर। हां, से सएह बुझो ना? कोई नहीं, खाली हाथे चलि गेलै। दीदी की तू कथी दै छी हम हमरा? 51 रुपया देबो। बाप रे हम तऽ बाप। दीदी छियै ना। दीदी छी तऽ कथी छी? दीदी छी तऽ कथी छी? तोरा जे पोता भेलो तऽ कथी देने रहियो? सोना के हनुमानी देने रहियो 4 आना के। हमरा बेटा लए कथी लऽ केली? हमरा नहि छलै पाइ तऽ कतऽ से आनितियै हम? बुझी नहि छलो पाइ, ओनाहिते फिट फाट में रहै छै। उठ, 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 जा, जा, जा। उठ। देखियौ चल रे मारे, तऽ अहाँके बहिन भेल ना? बहिन भेल तऽ सखी, ई बहिन ने हरा शंख है, ई हरा शंख है। ई खा खा के चौका से मुंह उठा के चलि आबे है। हाँ? जो यहाँ से भाग। अरे माँ, ठीके कहै छथिन कि जकरा नहीं कहियो अगर हम गलत बात कहै छी तऽ हमरा हाथ नहि, जकरा देबै तऽ ओ तऽ अहाँके देब। बदलाइन है ना यौ, हम बेटा के छठियार के लिए सबके देने छी तऽ बदलाइन लेबै नहि। हाँ, सही बात, सही बात, एकदम सही बात। अहाँ बाजू बाबूजी। तऽ हम खाना उठाउ? आ रुकू ना, पहिले बाजू ना। हाँ बाजू, कथी देलियै नाती के? आ नाती के कथी देबै? इएह जे गुड़कौआ गाय लेलियै हन, आब फुदना धनजुदिया सब है ओहि झोरा में। बुझियौ, ई फुदना धनजुदिया से का चलतै? जा तऽ बेटी के लैहर से कोन सामान अबै? इएह सामान है। अरे हमरा ला कपड़ा लत्ता भेलै, बेटी के कपड़ा लत्ता भेलै, फेर नाती के कपड़ा लत्ता भेलै, आ सोना के चैन जे देने रही पोता के से बिसरि गेलियै एक भरी के? ओ सब कतऽ से एतै? आ बेटा पुतोह पर हम भेली है ना। अब तऽ जे 1100 रुपया जे बुढ़ा पीसी मिले है, उएह ओतने में छह माह कऽ के रहि जाइ छी। ठीक है, जा 1100 रुपया उठा के बेटे पुतोह के दे। जा जा, हमरा किया उठाबै? उठ उठ, यौ, जा ले भाई। उठ। रे हम ससुर भेलियै अहाँके। ससुर भेलै तऽ कथी भेलै? कथी भेलै ससुर भेलै तऽ? जाउ एतऽ से, जाउ। बुझियौ, आँय भूखले बला रहल छी का? आँय मुँह भूखले उठा के चल जाउ एतऽ से, चल जाउ। हमरा केकरो भोज खियाब, जाउ। ठीक है, हम नहीं आब दिन के बाद अहाँके दूरा पर नहीं आब। हाँ, नहीं आब हमरा दूरा। आ छली भोथी, हम जाइ छियौ। हाँ, जाइ छियौ। नहि अइयै हमरा दूरा पर। सै चिन्ही कहीं के सै करा दिया। बुझियौ दर्शक बंधु, आय हमर नमहान जे खाना पर से उठा के बेला देलक। आय एना कहीं भेलै हन? रे यहाँ जकरा नतने छलियै, जकरा यहाँ देने छलियै कुछो, उ आदमी देलक तऽ कोनो बात नहीं। आय लेकिन हमरा किया उठा देले? हम तऽ अहाँके ससुर लागै छी। आँय बुझियौ, यथाशक्ति वसा भक्ति जे हमरा छलै ओहि हिसाबसँ अहाँके देली, आ से हमरा उठा कऽ बेला देलकै थारी पर से। आय एहनो भेलै हन? आँय एहन होइके चाही, बुझलियै? जकर खाइ छै तकरा अहूँ दियौ, तब भेलै अदलाइन बदलाइन। आ अहाँ खा कऽ घसकि जेबै आ ओकरा देबे नहि करबै तऽ एना नहि होइ है का, है ना? नाता पिहानी करै छी तऽ बराबरी होइके चाही। जे अहाँके देलक हन से अहूँ दियौ, नहि तऽ एनामे नाता पिहानी खतम भऽ जाइ है का, बुझलियै? जाइ छी, की करबै आब।